आङ्गन तऽ दऽ एलियै। बहिन दाइ नहि छथिन आङ्गनमे? के छियै? द्रौपदी सुनैर, इम्हरे आउ। ए हैया छथिन, गोर लागऽ देथिन। खूब सोहागवती पुत्रवती रहू, सएह बेटासँ भगवती जुड़ेने राखथि। बैसू। नहि बैसबनि बहिन दाइ, बड़ औगतायल छी। काल्हि बेटाके बियाह करै छियनि, ओहो कोर्ट मैरेज, उएह कार्ड दै लए एलियनि हेँ। आँय यै द्रौपदी सुनरि, ने दूर दराज ने दूटा आङ्गन, बीचमे देवाल छै, देवालके ओहि कात अहाँके आङ्गन आ एहि कात हमर आङ्गन। बेटाके बियाह ठीक केलियै, बेटाके सिद्धान्त भेल हैत, बेटाके खान पीन भेल हैत, ताहिमे चुइ शब्द नहि ककरो बूझऽ देलियै। आब काल्हि बियाह अइ तऽ आइ कार्ड देबऽ एलहुँ हेँ यै। दूर जात काकी, किछु होइतै तखन ने कहितियनि, खान पीन फलदान आ फल्लाँ चिल्लाँ किछु कतहु नहि भेलै। ओतऽ जाहि हॉस्टलमे देने छलियनि हेँ बेटाके पढ़ै लए, ओहिए हॉस्टलमे एकटा लड़की छलैए, जरलाही चुचुनरी, मुँहसँ गाइरे निकलैए, होइए कतेक गरियबियै। सएह छौड़ी रोग ढुकौनी हमर बेटी बेटाके मोहि लेलक। 4 सालसँ बेटा परेशान केने छला हे जे हमरा ओहि लड़कीसँ बियाह करा दिअ। हम मोन मारने छलहुँ जे नहि अंठिया देबै, अंठिया देबै। तते ने तंग कऽ देला एक दिन बापके कहलियनि जे यौ एना एना बात। बाप कहलखिन हरगिस नहि हम कुजातिमे बियाह करब अपन बेटाके। कहैत कहैत थाकि गेलियै, नाक पर माछिए ने बैसऽ देथिन। आ इम्हर सोचलहुँ तखन नहि करथिन तऽ कतहु कऽ देबै कोनो लड़कीसँ तऽ बेटा बिसरि जेथिन ओहि लड़कीके। 2-4 जगह बातो चलेलियै। बुझि गेलखिन हमर बेटा कि कहै छथिन फटाक दही जे माँ अगर हमरा हॉस्टलवाली लड़कीसँ बियाह नहि करायब तऽ हम ई कऽ लेब, हम ओ कऽ लेब। तखन जाकऽ कते हिनकर जाउतके समझेलियै बुझेलियै जे यौ की करबै, आइ काल्हि बाले बच्चाके खुशीमे मायो बापके खुश रहबाक चाही। अपना सबके की अइ, आधा वयस बीत गेल, आधा वयस बीतलै बचलै, राम राम करैत निकलि जायत। देखै छियनि तऽ नहि मानल जाइए तैँ बजै छियनि। जेहन करता तेहन भोगता। हमसभ कऽ दैतियनि नीक घर परिवार, नीक लड़की देखि कऽ, नहि मानै छथि तऽ करऽ दियौन। एके बेर जिद बनने रहलखिन जे नहि हम अपना जीते जी कुजाइत लड़कीसँ बेटाके बियाह नहि करब। कते सुझेला बुझेलाके बाद कहै छियनि बहिन दाइ, हामी भरलखिन जे ठीक छै। तखन जाकऽ काल्हि खुना कहलखिन हेँ जे ठीक छै आ कलके बेटे हमर आ ओम्हरसँ लड़कीवला सब कलका डेट निकालके काल्हि कोर्ट मैरेज छै। अइये द्रौपदी सुनरि, जखन अहाँके बेटा काल्हि कोर्ट मैरिजे करऽ जाइए तखन लोकके कार्ड किया देलियै, ई कार्ड किया परसलियै? ए बहिन दाइ, धियापुता ने कुपात्र भऽ जाइ छै, चरित्रहीन भऽ जाइ छै, लेकिन हमसभ तऽ इएह समाजके हिस्सा छी, हमरा सबके तऽ इएह समाजमे रहबाक अइ। जिनकर कार्ड लेने छियै तिनकर कार्ड देबनि ने, एहि दुआरे कहै छियनि बहिन दाइ 500 कार्ड छपेलैए, 400 रिश्तेदार सबमे पड़लैए, 100 अपन टोल पड़ोस समाजमे देलियै। कहलियै कि जे मनोरथ तऽ बड्ड छलए जे बेटा बियाहमे एना करब ई करब, लेकिन बेटा बात नहि बुझला तऽ कतऽ शौख मनोरथ दऽ अयबै। इहो नहि अइ जे 2टा 4टा अइ जे एहि बेटामे नहि तऽ एहि बेटामे शौख मनोरथ पूरा कऽ लेब। ताहिए दुआरे बहिन दाइ 10,000 टका लगलै तऽ लगलै, 500 कार्ड छपेलै। आइ द्रौपदी सुनरि, केहन अहाँ बात बजै छियै यै? अहाँके जे सर समाज रिश्तेदार कियो ए टू जेड कार्ड दै छथि मूड़नके, उपनयनके, बियाहके, तऽ अहाँके एकटा कार्ड दै छथि, अहाँ पूरा परिवार जाकऽ कचरि धकरि कऽ खाइ छियै। आ अहाँ जे कार्ड देलियै से हमसभ ई कोर्टमे जाकऽ की करबै? ए बहिन दाइ, गवाही दिहथिन। यै द्रौपदी सुनै, भोरे भोर देखै छियै केहन उगि जाइ छथिन किरिन, कतहु निकलैके मोन नहि करैत रहै छै, आ ताहिमे हमरा रौदके देख कऽ मोन घुमऽ लगैया। तखन देखबै टोल पड़ोसक के सब जाइ छथि, लालो काकी जाइ छथि? नहि, लाल काकी कहलखिन मोन नहि हमर ठीक अइ, कनिया घरे पर एथिन तऽ आशीर्वाद दऽ अयबनि। अच्छा नहि जेती ओ, हमहूँ देखबै। कोशिश करिए हथिन बहिन दाइ, 8 बजे एतऽसँ निकलैके छै, 12 बजे तक कोर्ट मैरेज सम्पन्न भऽ जेतै। करबै कोशिश। जाउ, मार रहनि ओहि पापक जाइ छी हम हिस्सा बनैला कहलक नहि।